हो केते दिन सा अपन कनिया के हम खोजि रहल छी पता। दरोगा बाबू, के हो? सुनै छियै ने यहाँ? हाँ, सुनते हैं, कानते हैं किया। आहो केते दिन सा अपन कनिया के हम खोजि रहल छी पता। हम ढूंढ देंगे। जान नहीं नहीं छेलौं धोचिया देते धोखा, मगिया भाग गेलै लापता, मगिया भाग गेलै लापता। दरोगा बाबू, दरोगा बाबू, क्या? हमरा छन छन प्राण बीतल जाइए। मत कानो, हम ढूंढ देंगे जहाँ होगा तहाँ। केना नहीं कानिए दरोगा, दरोगा बाबू, केना नहीं कानिए आहे कहियो ना। ये तो हम बुझते हैं, टेंशन होगा हमरा बहुत। साथे केते बड़का गद्दारी केलक मगिया। से तो बड़का गद्दारी कर दिया। आइ दू दू गो के जन्मा के हमरा कपार में साटि देलक, अपने उड़ंती चिड़िया जकाँ उड़ि गेल। दरोगा ओ, बाबू। दू गो बच्चा था। हाँ, आ वो की दुनू छौड़िए। दरोगा बाबू, एगो छौड़ो रहितै तऽ हमरा सबूर भऽ जैतै। तो अब तक कोनो टेंशन नहीं था। लेकिन दुनू छौड़िए के दऽ कऽ चलि गेल। एगो है कन 2.5 साल के आ एगो है कन 3.5 साल। बाप रे बाप, बच्चा तऽ खूब कानता होगा। जरलाही काकी लंग हम छोड़ि के एलहुँ हन। की कहै छी, ओ बच्चा आब दूध लए क्या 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 करैत रहै तऽ और हमरा छन छन प्राण बीतैत रहैया। बीतेगा कैसे नहीं, कलेजा होता होगा फट जाएगा तैसे बीता होगा। हाँ दरोगा, दरोगा बाबू, त्या कहै छी हमरा अहाँ कहलियै हमरा जर में साथे हमरा रहै छी, लेकिन खोज नहि दै छी। हम हमर खोज कनिया कतऽ देंगे। गेलै? आय, कहाँ पता बताइए ना, हम खोज देंगे तो फिर कथी ले। दरगोजा बाबू, अहाँ तऽ जानते छियै हाँ। कि अगर हमरा पता रहिते तहन तऽ हम अपने खोज लैतहुँ। जे नहि पता यऽ तें नहि अहाँके हम साथे रखने छी। आय, ई देखियौ, ई फोटो देखैत रहियौ अहाँ। आइया देखा दै छी, इएह देखियौ, देखै छियै ई फोटो? ओ इहे फोटो दुनू शादी की है से। हाँ, ये नहीं थे। आ धोचिया हमरा साथे केना कऽ लेलकै यौ, देखियौ। बड़ी हमरा धोखाबाज। छोड़ि के से छोड़ि के या कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै कोनो पता नहि चलैया। हमको भांज लगा है। हाँ। गश्ती में निकले थे। हाँ। तिन्ही टोला पर। तिन्ही टोला पर? हाँ। सरकार, बहुत बहुत धन। अनैते लड़की देखे। अहाँके रोड पर। मेहरबानी हैत जे हमरा कनिया के ढूंढि देब तऽ बहुत मेहरबानी हैत। हम तो खोज देबे करेंगे। हाँ, खोज देबै अखन? हाँ, पक्का खोज देंगे। घुंघटा हटाउ ने, कते लाज दूर करै। जाओ, हमरा लाज लगिया। ए, अते लाज करबै तऽ हेतै रे बियाह? केना करै छियै? बियाह करने छियै, कोनो मजाक थोड़ी करने छियै। कते सुन्दर, लु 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 लु। आ देखियौ ने, आब धीरे धीरे अहाँके हम प्यार करब ने। ये मदे ने गुदगुदी लोगिया। ए रुकू रुकू, ए छियै कहली की जा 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 जा, भाग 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 निर्लज्ज। भौजी, अहूँ केहन टाइम में आबि जाइ छियै, आँय? कहलहुँ कि खाना पीना बनल, चलो दुनू प्राणी खा ले लिअ। खाना पीना भौजी अखन? ये दियादनी, छोटकी दियादनी छी आब अहाँ हमर, आब ने ला जाओ, हम अहाँके दीदी जी का मानब, अहाँके बड़ दीदी जी का रहब दुनू बहिन के। खलकरा अपनो भूखले छी, एकरो भूखले रखने छी कि एकर मुँह देखत पेट भरि जायत? की करबै, नया नया बियाह केने छियै, एकर मुँह देखै छियै ने तऽ देखते रहै के मन करैत देखे रहै छै। देखी कैला से पेट भरि जायत? की करबै? हाँ? की करियै? कथी, चलू खाना खा लू। खाना? हाँ। भौजी, आबै छी 1 घंटा में। अरे नहीं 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 नहीं, खाना खाना पहले खा लू ना। चलो कनिया, खाना खा लू पहले। भौजी, की? एकरा भेज दै छियै खाना खाय लए, अहाँ तबे हमरा लग रहू ने। देख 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 छियै, ई बड मजाक करत रहे है, नाम है बनुकवा, एक एक नंबर के मजाकवा है ई। एना केले ये ये की कहै छी अहाँ के बियाह से पहिले तऽ ई हमरा तऽ दशा बिगाड़ दै छल, दशा बिगाड़ देलक खाली जबरदस्ती मजाक। मजाक करे लगी ने दीदी। दूर जाओ, ओते ने छियै। ए बात ई है कि बियाह बाजी में जब हम एकरा मजाक ना एक दिन पजिया लेने रहियै, आ वएह समय में भैया आबि गेलै। आया तो होली ने तो खूब के पज जाबे भौजी के यहाँ। हाय। होली खेलबै। हम अहाँ चलि पजियाबै एलियै ना। छलियै, कोइ आब भी अहाँ आबि आबै। गेलियै तऽ अहाँके दीदी चलू ने पहिले खाना खा लेबै, तकर बाद अपन रहब दुनू प्राणी घर में रहि तऽ छै। के की सब बनेलियै? दालि भात तरकारी और पापड़ सब छानि देलहुँ हन। दालि भात तरकारी हाथ से जे बनेने नहि नीक देखै लगैया? छियै अहाँके सामने आके से हमरा केना करे हा वही कनिया कुछो कहै नहि छै, कहियो ना कुछो। कथी कहतै, कथी कहतै? एते भोली सी सूरत छ, ई कुछ कहतै? एकरा तऽ नीके लगतै ये। आ, अच्छा हम जाइ छी, खाना पीना निकाल के राखि दै छी, अहाँ सब अपन आबि कऽ खा लेब, ठीक छै? जाउ जाउ ने, आबै छी। ई एक नंबर के निर्लज आ बेलज आइ के बेशर्मा कही के डिस्टर्ब करै लए आबि गेल छलै। जग में सुंदर है दो नाम, पहले से दोसर बो के नाम। बोलो सतनाम श्याबो, बोलो सतनाम श्याबो। सारा कहीं के जहाँ देखा श्याबो के लफड़ा, छोरा छोरी के लफड़ा। बाप रे बाप, कोर्ट में तो लाइन लागल रहे है, छोरा छोरी के केस, श्याबो के केस। बाप रे बाप, केहन जमाना आबि गेलै हन, केहन जमाना आबि गेलै। हे भगवान, यौ सरकार, हमरा सबके जमाना मे नहि छै। यौ एक मिनट, की एक यौ? मिनट, एक मिनट रुकि जाओ। की भेल? कहलहुँ टिनी टोला इएह है ना? हाँ, इएह छै। अहाँ टिनिए टोला पर का छियै ना? हाँ हाँ हाँ, टिनिए टोला पर के बात की छै यौ? कहलहुँ सरकार, हमर बहु लापता है किछु दिन से। मर तोरी बहिनी, अभिये अभिये यहाँ बात करते आबि रहली हन, अहाँ कहै छै हमर बहु लापता है। बुझियौ हमर बात एकदम 100 आना सच। ओकरे ढूंढ रहे हैं। ओ ओ दरगोदा बाबू। हाँ, हाँ। अच्छा प्रणाम। देखै कहियौ, नहि की छियै? हाल समाचार है यौ? चिड़िया बोलू, अंधरा पारा हरा शंकर करिकबा। क्या बोल रहे हैं? कुछ काम के नहीं है, सिर्फ नाम के लिए ही है। हम चरवाहा स्कूल से पास किए हैं। भट, चरवाहा स्कूल से पास किए हैं। ओनाहितो तू तो हमरा कुछ उखाड़ नहीं पाबा, तोहर वर्दी हतै दुआर तोरा साथ रखने छिया, बुझला कि नहीं? बाद में बात करै छी। कहलहुँ हाँ। की कहू सरकार, हमरा से मौगी हमर धोखा दऽ देलक, बुझलहुँ? ओ किछु दिन से लापता है, छोट छोट दूगो बच्चा के जन्मा के हमरा कपार में साटि देलक। बच्चा? हाँ। बच्चा भी है? हाँ यौ, दूगो छौड़िए के जन्मा के हमरा से कपार में साटि तोरी देलक। बहिनी, की केहन कहै छी बेचैनिया सरकार, छलै। हम तऽ बेबस भेल छी। आय, ऊ बच्चा मैं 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 दिन राति केने रहै कन। आय, अब हम आय कहियो बाप भऽ के कते माय वाला सुख दिए? नहीं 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 नहीं, अरे जे मैं सुख दे वो बाप कहाँ से देते सुख? हाँ, हे ओतबे नहि सरकार, चुसनी में दवाई अथी दूध मिला के, बुझि गेलियै? चुसनी में दूध आ तकर बाद दै छै पियै लए, नहि धरै। कोना धरते जब माय के गोद के हिसका लागल छै, देखी। तो बाप के गोद अहाँके केना फोटो धरतै? देखबै छी हम अपना बहू के, देखै छियै? हम दुनू प्राणी जाहि दिन बियाह केलियै। कनी बड़ा करियौ ने फोटो के। आ देखियौ, देखलियै? इएह है, इएह। आ ई जे देखै छियै ई मर्दाबा के हमही छियै। यहाँ मगर एकरा आ, ई हमर बहू किया यहाँ कोन चल- बनी? की भेल? की भेल? देखलियै यहाँ? हाँ, अरे देखलियै कि ई हमरा गाँव में विवाह कऽ के एलै हन। अहाँ गाँव में? हाँ। मार अरे बाह। तुरी के बुझक। वाह वाह वाह, आब तो भाज लग गया। भाज लग गया मेरे को दादा। केना जांग में ताली अहाँ मारि लेलियै? कन्ना ना मारेंगे तब तक जांग उतारो तो पैसे पकड़ा जाएगा। आ, रुकू ना, रुकू ना, पता लगबै छियै ना। सरकार, ई अहाँ गाँव में एलै? हाँ हाँ। बियाह कऽ के? मगर अहाँ छियै जगह, मगर एहि जगह कोई और लड़का है, हमरे गांव के लड़का है, ओकर नाम है बनुकबा। अरे भाई, अरे वाह, बनुकबा? हाँ। बुझियौ, वएह लड़के में विवाह कऽ के। अरे तोरी बहिनी, आय ई धोचिया हमरा साथे एते बड़का गद्दारी केलकै, आय हमरा छोड़ के दोसर मर्दाबा साथे बियाहो कऽ लेलकै। हम तऽ कहै छलियै लापता भऽ गेलै। कहलहुँ सरकार, हाँ, चलिए ना चलू ना, जल्दी, चलू ना, क्या अहाँ की घर कर पर। रहे हैं? लो चलिए। चलिए चलिए हाँ, जल्दी। हाँ, अहाँ सरकार। समाज के आदमी भेलियै, प्रशासन बाबू भेलै, हम भेलियै, तीन तीन गोरा रहबै ना। अच्छा। तऽ एकदम पावर बढ़ल अच्छा, रहतै। दरगोदा बाबू। हाँ हाँ। देखियो, हमरा एहिमे केस में नहीं फंसायब, हम तऽ दिखा दै छी भाई। आप खाली दिखा दीजिए, खाली किछु हमरा नहीं। अहाँ समाज के छियै ने यौ? हाँ हाँ, हम खाली समाज के सपोर्ट इएह करिए। समाज के छियै। तऽ तें ने अहाँ रहबै तऽ कोनो डरे भर नहि हमरा। हाँ चलू ना। आयो छोटकी। हाँ दीदी। एगो बात पूछू? पूछू ना। हम तऽ अपना बारेमे अहाँके सारा बात कहि देली, केना छी नहि छी, हम नैहरोमे काय भाय बहिन छी नहि छी, सबटा बात कहि देली। हाँ लेकिन दीदी। अहाँ अपना बारेमे हमरा कोनो बात नहि कहै छी। आँय दीदी, अहाँ तऽ सब कुछो जानिते छी ना। कहाँ कुछो जानै छी? अहाँ अपन नैहरमे काय भाय बहिन छियै? दीदी, हम तऽ अकेले छियै। अकेले बहिन छियै? हाँ दीदी। अच्छा, कहलहुँ हन। हाँ दीदी। जेनाकि शादी भेल हमर दियोर जरे। हाँ। तऽ अहाँके हमर दियोर पहली बार देखऽ गेल कि मतलब और ऐसे पहले कोई लड़का देख कऽ गेल ह? नहीं दीदी, हमरा क्यों नहीं देखनी, आइ तक हम कोनो छड़ाके पसंदे नहीं कैलियै, आ नहीं केओ देखे आयल रहे हमरा। हो, यानी कि हमर दियोर पहले देख पहली बार देख गेलै। हाँ ना दीदी। कहलो। हाँ दीदी। जेनाकि आब मान के चलू हमहूँ औरत अहूँ औरत। हाँ आ दीदी। नैहर के होय न कोनो कोनो बात, जेनाकि अहाँके कोई लड़का से बातचीत छल चक्कर कोनो? नहीं दीदी, केहन बात बोल गाँव वाला लड़का से? नहीं, हम केकरो से आइ तक नहीं कुछ कैलियै। केकरो से नहीं? हम सब तऽ हंसी मजाक खेले छलियै, ककरो से कोनो अथी नहीं। नहीं दीदी। अरे तोरी बहिनी सत भतरी के देखियो, देखियो कतऽ सुतल है, देखियो। के के सब छी अहाँ सब अंगना में की कर लिया? कतिया ओ, कतिया कत्ता छथिन? ई तो हमर सिया है, कतऽ से चलल है? ऐसे पहिना भाले ले हम चल धले छी, से देखू के लेते। जा इधर आइए, इधर आइए, जा जा इधर आइए। अरे ये है आपको बहू। अरे ये है। अरे छोड़ो ना पहले। क्या छोड़े? अरे छोड़ो ना। है, एकरा छोड़ दियौ। ओ, दरवाजा ई नहीं है, ई ई नहीं है, ई ए कौन है तो? देख सुन का हाथ घोघ वाली, पकड़ू, देख घोघ वाली सुन का है, के कर पावे? घोघ वाली है, ये है। घोघ वाली है। घोघ वाली क्या है? हमर बहू है। हाँ? हाँ। ई घोघ वाली है। ओहो। भाई, ई हमर है के ना दिया दी छोड़ के दिया दी। ये कनिया अहाँ क्या बुझब नै छै मुंह घर ना। कनिया चलो पहले निकाल तो। है, अगर हमर बहू नहीं है तो कहियो तो ओकरा मुंह उघारे ले। ये मुंह उघारियो ना, ये बनकवा बउआ एक देख ना के नींद गोले के घर से है। ये खेलरिया गई एको राती शरम घर के नहीं कि नहीं देबौ। उघारते मुंह? आय, तू जे हमरा छोड़ के चलि एला। क्या चीज का हल्ला हो रहा है? ये बउआ देखो ना अपना घर पुलिस दरोगा अनुकवा मर देख। इधर आइए। पक्का गोर लगे छियै। गोर के गोली मार रे बनुकवा झाल पापड़ी। अरे चुप। के छियै? निकल निकल। देखो ना इधर आइए, कौन है से? सीधा निकालिए। दरोगा जी आप काहे आए हैं हमारे यहाँ? आएंगे नहीं। कथी हुआ है जो आए हैं? अरे कथी हुआ? रे बनुकवा। हाँ अरे चाचा। तोरी बहिनी कथी हुआ? उनटले हमरा से, उनटले हमरा से पूछै छौ? हमरा से आय एक गोर तोड़ पर ककरो दिया। हम नहीं कुछ कहै छौ, के बुझै छै? हाँ? लाखो धरौ ना देखाइ नि हम। आय, रे तोरा दियरबा के लगला धलो। ए, दरोगा बाबू हमरा किया धरत रे? अरे उठाओ ना रे। तोहर दियरबा जे आ, हमरा अरे, ई लड़का कौन है? कथी दरोगा दरोगा कर रहा है? नाटक मचा दिया है। ए, नाटक करै छी। सीधा भगाउ के ले जाय एलो। सीधा फंसा दे। ये बनिया बउआ की कहै है कि ई मौगी हमर बउआ बोलू। क्या करबो? कौन बोलू बा? हमर बउआ ई। हाँ, ए, हमर कन्या है, हमरा कन्या के किया लऽ एला तू? ए, ये हमार कन्या हम बियाह किए हैं। अरे सुन ना रे बात हमारे पर। अरे बउआ अरे एना आ जाए हल्ला हल्ली कर जाए जिद्दा जिद्दी कर जाए एना से नहीं पता लगे। अरे बउआ बहू के कहीं पर्दा उठा क्या दूध के दूध पाइप के हाँ, हमर ये बो ताबू किया पर्दा कहै छी। उठेते, किया उठेते बो पर्दा? है, हमर कन्या है। ए, हमर कन्या है। ओकरा सेनरुआ के हम आनने छियै, देखबै। ए, हम सेनरुआ के आनने छियै ओकरा। रे रे, हरा संग कहाँ के? अरे भाई रे भाई सारा संग ओकरा जयमाला क के आनने छियै। हमहू जयमाला क के आनने छियै। कतिया कतिया ये मर्द बचे बनी सब कोरी। फेरा लऽ के आनने छियै हम तऽ। हां सही बात कहै है, हमर दियोर शादी बियाह क लड़का ओ लड़कियो कहै है। है, आइ के हमरा हम दोसर समाज के बीच में बियाह केने छियै। अरे हमर बात सुनो, ओ लड़की कहै आज तक कोई लड़का के तरफ हम तक नहीं तो नहीं छियै। तो सब झूठ बोल रहा है, सब झूठ बोल रहा है। नहीं विश्वास हो जाए। तू निकल निकल घर से। देखियो सीधे बैठे कानून के तू देखो भाई साहब, एक मिनट एक मिनट देखियो, ई जब बेचारा ते कहै है त एक बार कनिया से पूछे में की जाय है? यहाँ से भौजी हो जाए तो अहू पूछिए। भौजी कनिया अहाँ बाजू त जवाब दियौ सबके, कने झूठ बजे है कहियौ त कहियौ अरे त। तोरी बहिनी ई तोहर से छौ, तोहर से कहाँ के ना रौ पै टीका टीका लगा के रौ पै दुनू। सच बजबे कि मार देबो हम? तोहर से छौ। नहीं। रौ पै का कहै छै से? बोलते हैं कि ना बोलते हैं? का ये हम कहलकै? तोर से नहीं छियौ। का चिन्हबो नहीं कर छी क्यों कोन? देखो देखो देखो। नहीं चाहिए आब निकल निकल। क्या निकलेगा? जब हमरा नहीं चिन्है छी तऽ तोरा दूगो बच्चा नहीं छौ? अरे तुरी की आ, एक मिनट। नहीं है। एक मिनट। दूगो बच्चा है ना। एक मिनट भौजी। गइमिया के दूगो बच्चा है? नहीं। बजबे सच। आई नहीं, दूगो बच्चा। हम कुमार छी तो बच्चा के ए, कुमार के नानी हम एकरा मोबाइल में फोटो देखले कनिया, ई अपना मोबाइल में फोटो हमरा दिखल गए। हाँ। कौन के विवाह वाला फोटो रखा है? झूठ बाज रहा है। या देखियो, देखै छियै? गइमिया पूछियौ आबै धछिया से इहा है कि नहीं। यो सही में बौआ देखियो एकरे फोटो है यार ये न साड़ी पहने है अभी आ ओतबे नहीं या देखियो देखियो रंग बिरंग का फोटो घिचेने छै कि गई नहीं बियाह टाइम के फोटो देखियो मंडप अब आए सब कहियो। एकर मतलब ई इसका से है नहीं हैं? सच बात है हाँ भाई साहब हाँ की बताबू अहाँके कह नहि छै केकरा कहिए के पतिए बोलते है कि तो बोलते है जल्दी सीधा थोड़ी पकड़ के ई हमरा से बियाह कऽ लेलक दूगो बच्चा जन्मा देलक आ हमरा कपार में सटि के दूगो बच्चा हो करके हमसे शादी किया है हैं? और सच सच बोल सच बोल सच बोल आप काहे रो रहा हो यालू अबै तू तू भाई तू कथी लए कानै छै आप कहते हैं तुमको कटा जाता है वाह, हरा संग कहाँ के नहीं हम तो अपना बहू के शोक में नहीं कानै छी लाश सब को भेल कि भेल बियाह हल मौगी भक दुगो बाल बच्चा भक तब अइले हमर दियोर से बियाह करे दीदी हमर बियाह नहीं भेल चल, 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 थूक दिया हमरा हुआ फंस है गई तो। दीदी फोटो झूठ भ गेलै या दरगो जा दिए एक काम करो गई। पकड़ के ला जाओ ओकरा दीदी पकड़ के ला हमरा जाओ संग भौजी दोसर छोरी कोई बात होता नहीं है फोटो झूठ भ गेलै ला जा पकड़ के से के मुड़ी पर हाथ धके क्रिया खो हमर क्रिया खो हाँ, की देखै छी खो हमर गे गे तू तो चाहे छी कि भने ई बुटबा से मर जाए आ नम घरवा से जिंदा रहत त बढ़िया रहत हाय तोरा अन्ना नहीं तू ऐसा के क्रिया खो तकर बाद हम चल, पतिया चल, खो, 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 जब जल्दी। ऐसा के क्रिया खा लेबी तो हम चल जेबो नहीं हमर से है लंच पर से हाथ से हटाइए है आप पकड़ा गया देखलिए हमरा आप बात पकड़ा समझ गया में नहीं आबै हा जब अहाँ के सिया सब के सिया छल दुगो धिया पुता हा तब किया दोसर बियाह अहाँ केलियै उया ना हम उ सब कैला बात के छी दोसर बियाह आय, हम उ त तक बियाह केलियै कि हमरा पसंद नहीं रही तहिला देखलिए? पसंद नहीं रहता दो गो धिया पुता कोहा से आ गेले कहाँ से? पानी में हमरा छना दूटा के बालो बच्चा है आ ये दूटा कैला छोरी पसंद है नहीं है कैला नहीं पसंद है ये गे त दूगो छौड़ी के किया जन्मेलही उ छोरी मर जाक चाहे जर्सी सब कोनो लेना देना नहीं हमरा अरे जब बाबा हाँ। के ने बाल बच्चा के कहते गए हैं भौजी जावे ले सामान भगाओ इसको लक्ष्मी के भगाओ ला दे। अरे भैया हां छोड़ दिया बाबा ये तुम्हारा संसार में 1000 खोज ला जो जो पर से ऐसा। हमरा दियोर के दूसरा बियाह भ जेतै न चाहिए फ्रॉड बाजी गई। न चाहिए ये तोरा कोन चीज के कमी होय ओकन कह तू तू आमलेट तू हमरा सुखी ऑमलेट चाहिए हमरा पिज्जा ऑमलेट। चाहिए त ठीक छौ निक तोरा निक साड़ी जीजो चाहिए की लेबी रंग जीजा बरंग। लेबी जीजा बुजुर्ग का जीजा नहीं पिज्जा पिज्जा अच्छा अच्छा, डब्बो। जाइए जाइए भाई साहब आप ले जाइए इनको पिज्जा बर्गर सब खिलाइएगा जाइए नहीं जब जाइए चलिए भाई भाई के हैं उ दुनू भाई छौड़ी के मैं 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 केने है हमरा नहीं चाहिए हाँ, कहियो, हम और बाप बाल भऽ बच्चा के नहीं छै, चाहिए हमरा हमरा चल गोजा जी अहाँ के गोर पर गोर लागै छै कहाँ गोर अहाँ आ जा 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 दियोर के जिंदगी बचा ए छोड़ दे जिंदगी बचा देली बहुत बहुत धन्यवाद दूध तोरी के नहीं ताकि आप बोलते हैं अरे जिंदगी बचा देलकै एहन फ्रॉड लड़की से जिंदगी बचा देलकै तऽ और बढ़िया वाला बात है ना खाना पर ले जाए यस एक बार चल चल बुझियो बुझियो केहन भऽ गेलै देखियौ तऽ कनि एहन कहऽ के चाहिए हाँ निर्लज्जी बेलज्जी के मेघ में भौजी। सही समय पर पल खोल गेलै तें दुआरे ना सुहागे रात दिना हमरा शक भ गेल छल लेकिन करू त करू की ककरो बतबै वाला बाते नहि छै मैं की करबै यो बौआ ई तऽ शुक्र करू के केना तक अपना घर से निकल गेलै ओकर सच्चाई तऽ पता चललै नहीं तऽ आइकाल्हि के दुनिया में एहन फ्रॉड लड़की होइ छै कियो सब्सक्राइबर बाबू सही है ने कहलिए आँय और कुमार लड़की तऽ कुमार लड़की की बियाह लो दोसर मर्दवा जरा भागि जाय कहियो तऽ एहन भगा भगी नीक लगै है आँय अरे कुमारो छी तऽ जतऽ माय बाप शादी बियाह करे है ओते ओते भऽ कऽ रहू ई नहि कि आइ काल्हिके लड़काके देखै नहि छी कि हे स्टाइल मारैत रहै ओकरा जरा भागि जाओ लोभ कनि जाहि चीजके दै है कोनो चीजके लोभ कि छोरी सब या अथी भऽ जाए तर ऊपर भऽ जाए है कि हमरा एते मान है एना करे है ओना करे है बातचीतमे फुसला ले लेकिन नहि फुसलाइके चाही किएकि प्यार मोहब्बत कऽ कऽ जे शादी करै है तऽ ओनाहिते पछतेबो करे है आइ निकालि जा कऽ हम नहि कहै छी कि गलत है लेकिन हे सब एक रंग नहि होइ है के सोचि समझि कऽ प्यार मोहब्बत करबा एहन एहन मौगी सबके तऽ कहबै देखियौ नहि घरवलाके ख्याल छलै कमसँ कम बाल बच्चाके तऽ ख्याल करतै ओकर ख्याल कऽ कऽ कमसँ कम घरमे रहैके चाही कि हँ हमरा दूगो बाल बच्चा है केना छोड़ि कऽ कतहु जाउ बुझा केना चल दोसर मर्दबा जरे भागि गेल एहन गलती अहाँ सब नहि करब कहियो नहि।